जय मिथिला जय बिहार एपिसोड नंबर 621 में हम सब आबि गेल छी। कोचिंग के की नाम छै बाबू? की कहलिए? MS commerce. अच्छा, तो हमसब हैशटैग एमपीटी पर बात करै छी। एपिसोड नंबर 621 में छी अखन जवाहर हाई स्कूल के बाद हमर सबके उपलब्धि है ओ एचपीएस कॉलेज के बगल में। ठीक छै, की नाम भेल बाबू अहाँके? हमर नाम भेल सौरभ मिश्रा। कतऽसँ छी अहाँ? तरडीहा। तरडीहा से अबै छी। हाँ। अच्छा, माँ के एगो काज बताउ जे अहाँके बड़ नीक लगैत हुए। माँ लाइफ में कते इम्पोर्टेंट छै? माँ हमर सबके खूब ख्याल रखैया, हमरा सबके सब किछुके लेल तैयार करैया। हमसब किछोसँ घबराइ छी तऽ हमेशा हमर सबके साथ दैया। वाह वाह, क्या बात है, क्लैप करो यार, ताली दो यार। और कहबै? अच्छा नहीं कहबै, चलू पापा के बारे में बताओ। नहीं, कहियो पापा के एगो काज बताओ। सर एगो पापा, पापा के नाम में एगो छै ने, पा और पा दूगो शब्द आबै छै। पापा के लेल हम की कही, पापा के लेल जे भी हम कहबै ओ कमे कहब, कियाकि पापा हमर हर जिम्मेदारीके पूरा करैत अछि, हमर मतलब हर एक कमीके पूरा करै छथि। पापा एगो हमर परछाइके रूपमे बनिके चलै छथि। हमरा कतहु भी दिक्कत होइत अछि तऽ पापा हमेशा हमर सहायता करै छथि। हम मतलब एक एगो बात कहत, बेटा तू हर काम कर, कतहु भी दिक्कत हो बस एक बेर खाली हमरा दिलसँ याद कए लिअ, हाँ तो हर काममे हम मदद करब। वाह, क्लैप कर दो यार, क्या लाइन बोला है। ऐसा ऐसा लाइन हम लोगों को बहुत कम देखने को मिलता है। क्या आप इनकी बात, हाँ इनके गप सहमत छियै? हाँ। कहियो की इनके कॉपी कर दियो, जे ही कहलखिन वएह बात दोहरा दियो, या अपना मन में कोनो पापा के लेल माय के लेल कहियो, वैसे के कहियो। कहियो कहियो कहियो। एक सेकंड हम बोलेंगे उनके बारे में ना। हम गोविंद सर के बारे में की कही, गोविंद सर एगो हमर सबके मतलब नामके लेल शिक्षक छथि, लेकिन हमर सबके हमेशा एगो दोस्तके रूपमे रहलथि हँ। एगो मतलब एगो दोस्त होइ छै ने, तिनका मतलब ओहि मतलब से हमर साथमे देलथि हँ। मतलब ओ शिक्षक कम एगो हमर सबके दोस्त ज्यादा छथिन गोविंद सर। हिनका बारेमे जे भी कहब बहुत कम कम कहब हम, कियाकि हमर ई पहिला टीचर, हमर जीवनके पहिला शिक्षक छथि जे हमर अङ्गुरी पकड़िके हमरा लिखनाइ सिखने छथि और हमरा गोद तकमे खेलने छथि, साथमे हमरा चलनाइ तक सिखेने छथि। हिनका बारेमे जे कहब हम बहुत कम, हिनका बारेमे कहैके शब्दे नहि छथि, जे शब्द कहब हम बहुत कम शब्द हमरा। वाह, चलिए ठीक है, जिस तरह हम लोग लेते हैं लास्ट में डायरेक्टर सर, क्या नाम, की नाम भेलै सर अहाँके? जी, हमर नाम गोविंद कुमार भेल। तऽ की हमसब ई एमपीटी पर चलबै छी, केहन मुहिम लगैया ई? जी बहुत बढ़िआँ हेबाक चाही। वास्तविक रूपसँ मिथिला एकटा बहुत प्रसिद्ध हमर सबके एकटा धामके रूपमे मानै छियै, और एहन एहन मिथिलाञ्चलके जे ब्लॉग चलै छै या कोनो भी यूट्यूब चैनल, तऽ ओकरा हम बहुत ज्यादा पसन्द करै छी और ई चलबाक चाही और हमर मिथिला अहिना आगाँ बढ़त। हमरा उम्मीद यऽ जे जाहि संस्था सबमे अहाँ सब लागल छी तऽ निश्चित रूपसँ हमर मिथिला आगाँ बढ़त। तऽ की बच्चाके कोनो सन्देश देबऽ चाहबै 2024-25 बच्चाके? जी निश्चित, हम अपन बच्चाके जरूर कहबै जे जे सब्जेक्ट अहाँ पढ़ै छी बहुत बढ़िआँ छै, लेकिन मैथिलीके ओहिमे जरूर अहाँ बहुत बढ़िआँसँ पढ़ू, किएक तऽ हमर मिथिला महान छलऽ, महान रहत और महान बनाकऽ अहाँ सब राखू तऽ बहुत आगाँ तक बढ़त। धन्यवाद सब गोटाके। जय मिथिला जय परिवार। ई कोचिंग के नाम की कहलिए? ई मधेपुर के लोकेशन में रहो। हमर सबके अपन सहयोगी अंजलि झा संगे हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देखैत रहू 621 एपिसोड मन के बात मिथिला समाचार के टीम इसमें आयल रहे। डायरेक्टर सर से बात करो, बच्चा से बात करो, माता पिता और गुरु पर। धन्यवाद सब गोटाके। फेर हमसब भेटै छी अगिला संस्था से।